जे गाली में पिचा के मर जेबै हमला बुलबा होली में पिचकाली लोग नहीं बउआ जा नहीं रुक नहीं रुक नहीं की बाजै छी तू हम मर जा मर जा भाई हम नहीं तुरंते ते पिलट जाइ छी ए मत का तू चुपा मरले तो बात बात देख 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 या तो ज्ञान दै छी रे मरै ले आई होली छै केकला पास नै लंग पिचकाली छै केकला पास टोपी नै छै आई होली वाला हमला गली दला तू खरीद दै छु ने खरीद दबो तू जे लबी से खरीद कखन गली दबा जब होली खेल के चल जेतै तकर बाद हम कल देला जो भाई भाई केते अथी साहब छै ते से बुझते छी तू तुरंते तू कहलिया तुरंते पिले हम ना मर जेबै हम जा ना नहीं नहीं बउआ नहीं ई सब ना हम जाइ छी त मर जा ना फेर बाजै छी खराब वाला गप सब इएह संस्कार दै छु तोरा हम तो हमला दे ना दै छु ने ले पाई दे हम इएह ला तू काली काली देबै लोन के चल्ली काली देबै हां तू छल्ली खरीद आ बीर खरीद आ फुचकारी खरीद दे ना देखी क्या गो रुपया है क्या गो 60 गो है हां 60 गो छु और देना ई दू चाहिए ए देख देख इहे न तोरा भो जेतू ए मैं ता फेर मुन बढ़ई वाला काम देखो दू से दबो तू तोरा बुझै छौ तू नशा करबे जरूर मारा छोड़ा सब बुझै नहीं हम नहीं नाचा करबे त दू से इहे में भो जेतौ तोरा एहि में भो जेतै हां पिचकाली काली देबै लोंग काली देबै एक हां सब चीज भो जेतै नहीं हेतौ त फेन देबौ तोरा अथी क्या कर छियै हम जाइ छियौ घर बुझली बढ़िया जेतै आबि जे किछे रे किछे रे ठीक है हां ई ने सब उल्लू जैसे चलिहे नाम नाम अब 60 गो रुपया हमरा बाबू देलकै जाइ छै लोंग आ पिचकाली और टोपी काली देबै हां नाम नाम अब तो सब चल लोंग खेलबै ओए ओए ले जाइ छै दुकान से खरीद के आन ले मिथिला में राम खेलैया होली मिथिला में हो मिथिला में राम खेलैया कहाँ गेलियै हाँ मिलल छोरा मिलल के तते हरान हमरा केलक से नहीं के तो भेलै फुचकारी ले रमतम ले तते हमरा मारे मारे पर छुटि गेल तते बदमाशी करऽ लागल छौरा हां बुझ त की केलियै पैसा देलियै ओकरा पैसा त देलियै 60 रुपया देलियै 60 रुपया हां त लऽ के गेलियै ने घर एलियै कहलकै हम जाइ छी हमरे खरीद लेब फुचकारी रंग आबि सब ओ मानै छलै और 200 रुपया अरे कत की होतै त आइ के दिन में रंग खेलतै ओकरा रंग पिचकारी ल धिया पुता के शौक रहै छै त अहाँ त बेसी पाइ गेला से की हेतै से कहू धिया पुता रुपया दियै कथी भ जेतै होली कोनो बुझै छै नहि के छिवा जेतै तेहन संगत छै से नहि आ पी लेती तब की करबै अरे पीते किया धिया पुता छै अखन थोड़े ने सियान अखुनका में विश्वास नहीं करबाक चाही ककरो एते मोन नहीं बढ़ाओ अच्छा ठीक छै नहीं मोन बढ़ेबे कहली की हां आइ होली के दिन की सादी सादी चलतै कि जाके कुछ ल आब हम कहै छी सादे सादी चलतै तो कुछ ल आनो कथी आनि दू कहू पहिले मुर्गा कि खस्सी के मीट या अंडा सब हमरा अंडा कढ़ी चावल बड़ नीक लगैत रहैयो अंडे चावल हां किया मुर्गा सब नहीं नीक लागैया खस्सी के मीट सब अच्छा सरकार अहाँ के जे मन से ल के जाओ आओ जाओ अहाँ जे कहलियै से हम जाइ छी अंडा ल के आबै छी अंडा हां अच्छा मसाला पीस के राख बढ़िया ले हां हां वएह के तैयारी हम करै छियै कि कुछ मंगैते मटर सब बियाह में देबै की अब देखै छी ल के आउ न पहिले ठीक हम जाइ छी आनि दै छी जल्दी से आब हां जल्दी ई नहीं कि ओनिए सटि जाब बुझो सबके घर में होतै मीट मछली बनल आ हमरा घर में अखन तक कुछो नहीं एलै हन अखन तक त हम तैयारी करै छी मसाला तसाला पीसे छै गेलै हन लाबै ला कखन ल के अयथिन नहि अयथिन से के देखने छै हैं कह त जेमरे जाहि तेमरे से देख जाहि के छोरो हमर एक happy Holi happy Holi happy Holi बाबूजी हैप्पी होली दियादनी हैप्पी होली हैप्पी होली गइमिया गइमिया सब खेल गोट मार के येलो हां नहीं आइयो के दिन जैसे खाने पीने में लागल रहब कि होली खेला सोचलिए खाना पीना बना के तकर बाद जेबै हैप्पी होली दियादनी हैप्पी होली हैप्पी होली भौजी हैप्पी होली केलरिया बोले हैप्पी होली चलू न टोला में जे छै रंग खेलै छी अखने हां हमर त खाना पीना बनला के बन गेल या हम सब त सवेरे उठ के जे छै भौजी, चलू न। आ भरि दिन त बनावे के छै खाए के छै सब दिन त की कहै छी हम त अपन बेटे से परेशान रहै छी वएह छोरे के पीछे गेल छलै हमरा अच्छा दुहा ठीक छै हम ही सब हाँ, अबै छी त अखन गेलखिन हँ कनि मीट मछली अनला देखै छी की लऽ कऽ अबै छै नहि अबै छै ओ बना सोना के खा पी के तकर बाद सबको निकलब खेलै लए ठीक छै चलबे करब नहीं त बड़ गारि करब चलब खेलरिया कहीं के चलब तब तक जाओ अहाँ सब खेलो खोल के जाओ सब दियोर के पटक पटक के बुढ़वा सुरा सब भाई, कोनो छोड़े बेचारा के नहीं छोड़बै आ जीजा के त खास कर जीजा सब के अथी त खूब खेलबै अहाँ त नहीं जाइ छी न एकरा त उमकी चढ़ल है उमके कोनो कुमार का छोरा के बुझाइ छै लगे त चल चलू भौजी आइब। अच्छा आब हम कतेक नीक लागे छै होली के दिन में सब एक दूसरे के साथ रंग खेलला, उ अकरा लगल उ अकरा लगल, बड़ा सुंदर लगैत रहे छै। अरे होली कोनो सब दिन आबै छै, साल में एक बेर आबै छै, त खुल के रंग नहीं खेलली त की केली की केली। तैयारी कर ले छी अब हम। सैया मोरा ढाके कोरा गोरा पे चढ़ई बाका, एके रात में चांद के पार ले जाई बाका। सैया मोरा ढाके कोरा गोरा पे चढ़ई बाका, एके रात में चांद के पार ले जाई बाका। 3 पौआ चिकन ल लेली हन आ प्रेम से कोबे बनबै ले आ तते ने भीड़ छलै आ से नै के तू घम लगे हम। हे भगवान, एक्सीडेंट भ गेलै हमरा से। थोड़ी बहिनी अगर कोई देख ले के घर के लोग तो हम फंस जाब। अखिया भइल लाल लाल एकानी सुते बालमुआ, अखिया भइल लाल लाल एकानी सुते बालमुआ। ये भौजी भौजी आए, ये भौजी ये देखियो ना, ये तो झूलालाल भैया ही आए। गई मां के एक्सीडेंट के भाई गेलै गई मां के। ओ भैया ओ भैया ये दाई हमरा लागे छै कोई बाजार खसुआ ठोक का भाग गेलन हे भगवान। गई मां के ये भौजी आए, ये उठाइयो ना भैया। ओ भैया या झूलालाल भैया के हो गेलै ओ भैया गई मां के ये उठाइयो ना भैया। ओ भैया उठा ना, बुझाइए भैया पावन होली के की हो गेलै भैया के। ओ भैया ओ भैया ओ भैया गई मां के ये भौजी मांस किन के जाय चलिए भैया। दाई के हमरा लागे मांस किन के जाय चले कोई बाजार खसुआ ठोक का चल गेलै हे भगवान। कोई आइयो नहीं देखते एकरा के के होय भाई कभी रोड के दाई एकरा लता हम केना जेबै दाई एहन करू आ जे जा चोरपट्टी वाली के बजा के लऽ के आउ। हां भौजी बजा के लाबै छी जल्दी हे भगवान। जा छी दाई के दाई संसे कपार फोड़ दम के मांगे मां बुझियो हे भगवान। एकरा पावन के दिन में की भऽ गेलै हे भगवान। या झूलालाल बौआ यौ या उठू ना देखना हम दरभंगा वाली भौजी छी यौ, होली नहीं खेलबै यौ बौआ गई माय के हे भगवान। देखे छ कखन खुमा निकल के गेलखिन अंगना सखी, आबै छी हम कुछ लेने अंडा चाहे मीट मछली कुछो भी अखन तक गेलखिन। आय केकरा अंगना मने बनल होते सब होते बना सोना के खा पी के अपन रंग खेलत, लेकिन हम अखन तक ओहने छी कुछो नहीं भेल। अखन तक चूल्हा उपासे है, कखन लऽ के एतै नहीं लऽ के एतै से नहीं जाने। सब दिन के एके रंग रहिए गेलै, कहियो जे समय से कुछ कऽ लितै तैला तऽ हमरा शौख लगले रहि गेल, लगले रहि गेल शौख। छोड़ि दै छियै जखने तऽ तखने बनेबै हम, की करियै कपार धुलू हम। मैं गे मैं हम आबि गेलियै पिचकारी लऽ के लौंग लऽ के। देखी ना देखी टोपी लेलियै पिचकारी लेलियै आ बिल के पैकेट लेलियै आ लौंग एते छला लेलियै। देखी ना ओ सबके पैसा उठि गेला। हां और कुछ नहीं निकली पैसा के? नहीं 6 गो रुपया देने चले, 10 रुपया के ई भेलै आ 10 रुपया के पिचकारी आ 20 रुपया के बिल के पैकेट आ 20 रुपया के लौंग। अच्छा ठीक हो गेलै कि नहीं? पूरा हां हां पुर गेलै पुर गेलै देखलियै। अच्छा ठीक छै बढ़िया के लेकिन सब सामान लएला। तोहर बाबू कहै छलौ हन कि छोरा बोलू नशा पानी करत ए नहीं करत वो नहीं करत। हां हमरा देबे ने कॉलेज चल तैयो जबरदस्ती बुलबा डर होई है ना, डर होई है लागे कथी के बच्चा कतौ चल जात कतौ नशा पानी कथी बनेली दे ना हमरा खाइ ले। अरे कहां अखनी खाना बनलौ व कहां खाना बनलै? तोहर बाबू कहलखिन ईसान विचार करके कुछ लऽ के आबै से कहां लऽ के अइले हन? बुझी अखन देखलैयो के नहीं ला कुछो कुछो नहीं लऽ के देखै छी सबटा ओहने है के चूल्हा तुल्हा उपास पड़ल। लेकिन रे बेटा ई सब लैले त बड़ चिकन आ लेकिन जे बच्चा तोरा से रंग नहीं लगबै तो तकरा नहीं लगाबी है जबरदस्ती। पिछले साल तोरे कारण भेल रहे झगड़ा हमरा क्या गोटा से। नहीं हम जबरदस्ती कखनो नहीं लगेबे। हाँ। जे खेले वाला लते ना ओकले चाहते खेलबे। हां जबरदस्ती केकरो रंग नहीं लगैया। एमे आगे तोलो रंग लगा देबो हम। हां लगा दिए लगा दिए। क्यों भौजी ये छड़ापटी वाली भौजी की भेल? भौजी अरे की भेल हमरा नहीं के अखन रंग खेलेला नहीं खेलब ये भौजी। ये भौजी भैया के एक्सीडेंट भ गेल गो। खूने खून भैया भेले भौजी। हमर दुल्हा के एक्सीडेंट भ गेल ये भौजी। हां ये की कहै छी या बाबू के एक्सीडेंट भ गेल ये भौजी सही कहै छी। हम सब रंग खेल के जाय छला त भैया के देखला चलू ना धर के। हे भगवान होली के दिन जी चल चलू ना भौजी चलू त के दाई के दाई बाबू के की भऽ गेलै गे? ऐ होली सन भरल पावन में एकरा घर वाली के जब पता चलते कि हमरा घर वाला के एहन दशा भ गेल तो ओहि बेचारी पर की बीतते हे भगवान, की बीतते न जाने। के एहन पागल छलै जेकरा धक्का मार के चलि गेलै। अरे कम से कम एकरा उठा पुठा के तऽ रखते, हॉस्पिटल ल जैते तऽ आइते एकरा एहन दिन नहीं होइते। आ से देखियो पूरा ब्लड में लप तप भेल छै आ छोड़ के डर से भागि गेलै। कहू तऽ ककरो घर उजाड़ि के ओकरा की मिलते हे भगवान, न जाने आ एकरा कनिया के घर में की बीतते जौन सुनते तऽ हे भगवान। बुझो बुझा को ककरो घर हंसनी और ककरो घर कननी हे भगवान। यो जुड़ल बउआ यो कत छै दाई भौजी कनी आगे चलू ना, कनी आगे या भौजी आ जाइए बाबू भैया उठा ना ओ बाबू के पूरा देखो देखो चाहे नहीं उठी है या उठो ना या सुनै छै भैया उठा ना। चौरा पट्टी वाली अब के घर वाला कहियो नहीं उठल, कहियो नहीं, कहियो नहीं उठल। अरे क्या बात करे छथिन ना होली सन के दिन में हमर घर वाला अरे ना नहीं हो सके, नहीं हो सके। अरे नहीं जाने केहन बजर खसवा कोन एहन दर्दा इंसान छलै जेकरा धक्का मार के और चल गेलै। अगर समय पर एकरा उठा के डॉक्टर के पास ल जेते तो आइ एकर जान बच जेते, लेकिन नहीं, एकरा बीच रास्ता पर छोड़ के चल गेलै और ई तरफ तरफ का प्राण बाबू बाबू ये केकरा साथे होली खेलबै यो? ये बात हमरा ना होली लगै। अरे उठो ना गे माँ, गे माँ केकरा साथे होली हम खेलबै? ये सब के घर में हंसी खुशी, हमर घर वाला हमरा छोड़ के चल गेल। ये उठो ये उठो ना बाबू उठा ना भैया, भैया उठा ना। केकला चाहते या होली खेलबै? ओ बाबू बाबू भैया ओ बाबू हे भगवान, कितने बड़का हमरा से गलती भ गेलै। दारू शराब पी के ओकरा एक्सीडेंट कऽ देलियै, एक्सीडेंट कऽ देलियै। जते ने दारू शराब पी लेने चलिए कि हमरा बस के बात नहीं भेलै गाड़ी कंट्रोल कला। अरे भरला सन का पावन दिन होली में ओकरा घर परिवार की बीते तो नहीं बीते ते पूरा। हे भगवान हमरा माफ कऽ दी, जे इंसान ई दुनिया से चलि गेलै हम तो ओकरा वापस नहीं ला सकै छी, वापस नहीं ला सकै छी। कान पकड़ै छी, आइ दिन के बाद दारू शराब के हाथों नहीं लगे, हाथों नहीं लगे। अरे हमरे कारण ओहि घर परिवार ओकर उजड़ गेलै, घर परिवार। हे भगवान माफ कऽ दिया, माफ कऽ दिया। हेलो रामचंद्र बाबू, अहूँ के होली के ढेर सारा शुभकामना। की कहलिए पार्टी दऽ रहलियै हन? हाँ हाँ यो एबै। कहलिए अपने रमेश बाबू नहीं छथुन, हुनके पोता के मूड़न छै। वएह कहलखिन हँ कि मैनेजर बाबू एगो भोज के लिस्ट बना दियौ, तऽ वएह लिस्ट बना रहलियै हन। हाँ हाँ, एहि बेर जे है से साँझ साँझ तक रहबै यौ। हर होली में तऽ अहीं लए रहै छै, साँझ तक होली खेलै छियै। मंजन बाबू अच्छा ठीक छै, रखै छी। राम राम। अच्छा नेताजी जी आउ आउ। एकदम मुँह उजरे उजरे यार, होली होली नहि खेललियै हन की? की कहै छी, होली केना खेलियै, छुतका भऽ गेलै हन। छुतका भऽ गेलै हन? हाँ। की भेलै? ओ झूना लाल नहि छलै हँ? हाँ, तेकर एक्सीडेंट भऽ गेलै ना। बुझियौ झूना लालबा के एक्सीडेंट भऽ गेलै हन। काल्हिए झूना लालबा हमरा मिलल छलै, कहै छलै मैनेजर बाबू पार्टी साटी देबै कि नहि एहिबेर होली में? आँय केना एक्सीडेंट भऽ गेलै हे भगवान। यौ एगो लड़का दारू पी के बेमत भेल छलै। आँय, आ दारू पीले में बुझबे करै छियै दोसरे दिन दुनिया रहैए, ओकरा गाड़ी चलावे के होश नहीं छलै है, आ से झूना लालबा के एक्सीडेंट करते हुए स्पॉट मर्डर कऽ देलकै। आब बतैयौ, ई दारू पिन्हार सबके पकड़ के जे मारौ तब आदत छूटतै। आँय दारू पी के जे गाड़ी चलबै छै बुझियौ ओकरे कारण से जे है से रोज एक्सीडेंट होइ छै। सरकार दारू बंद कऽ देने छै आ तब कोन ने कोन दऽ कऽ जे है से दारू आनि कऽ पी लै छै से नहि जानि। आ कहलहुँ लाश ताश जरलै कि नहि? हाँ, अखन ते सब दिया सब अयलै है जरा के। बुझियौ हमरा तऽ पुछबो नहि केलक हन। आँय अहूँ नहि, अहूँके नहि पुछलक? हमरा कहाँ पुछलक हँ, हमरा कथी ला पूछत। अब अपना सबके की केना हेतै, की करबी? की करबै अब? जे घर के बिचला खुटा छल सेहा खत्म भऽ गेलै, तऽ आब की कर सकै छी? जेकरा पर में नाच छल, जेकरा पर में सारा शौक सिंगार छल, अब सेहा खत्म भऽ गेलै, तऽ अब हम और तू की कर सकै छी? कुछ नहीं, अब तो बस रामे भरोसे जिंदगी करतो। भला पावन होली चल के दिन में देखी की भऽ गेलै अपना घर में, की भऽ गेलै। पावन पावन नहि गेलै, होली होली नहि गेलै, कोनो चीज के शौक सियरता पूरा नहीं भेल। केकरो चलते होलियो नहीं खेलना। कहलियो कि गहुआ सब कते भोज करे ला तऽ केना की करबी अपना सब? भोज करला कहते तऽ? हाँ। अखन तऽ हम तो कुछो नहीं सोचने छियै, जब गौआ सब कहते ना तो देखल जेतै कि ओ सब की कहै छथिन। चूना लाल रे चूना लाल। ओ मैनेजर काका। हाँ, बड़ा सुन के तकलीफ भेलो जे तोहर बाबू झूना लाल एक्सीडेंट में मारल गेलो। लेकिन की करबहक बौआ, जकरा जेहा विधि जाय के रहे छै वएह विधि जाय छै, होनी के कोई नहीं टालि सकैया, बुझलिही? ताहि दुआरे हमरो बहुत तकलीफ भेल, बहुत तकलीफ भेल। मंजल काका, मंजल काका, अब हम तो बपटूअल भऽ गेलियै, अब तो कोई नहीं हमरा देख रहल एगो माय के जीवा। की करबहक बौआ, हिम्मत से काम लिअ पड़त तोरा, हौसला से काम लिअ पड़त, अते घबरे घबरे भऽ तऽ हेतै। आँय ताहि दुआरे हिम्मत से काम ल। आ कहलियह आगे के केना की करबह भोज भात के? भोज भात ई की बात बाजि रहल छियै मंजन काका, ई की बात बाजि रहल? की बात बाजि रहल छियै? हमर बाबू अखन मले वाला तोलबा चले, बुल पुरान तोलबा चले, आयो जल जुआन हमर बाबू चले, उ तऽ एक्सीडेंट के कारण ने मारल गेलै, अकाल मृत्यु ने मारलै। ओकर की मतलब? आँय ओकर की मतलब? अरे कोनो विधि से मरलै, आखिर मरलै तऽ सही, जकर तू समाज में खाइ छी ओकर नहीं खिएबही? आँय जकर भोज खेलही या भरि टोला की ओकरा नहीं तोहर हक बनै छौ खियाबी? तोरा खिबैये टा पड़तौ, बुझली? हम 10 टा समाज से जाइ छियै बात करै छियै, तू केना की करबही से अपना परिवार में विचार ले, तो अपना मम्मी से विचार ले, बुझली कि ने? अहूँ के कहि दै छी कनिया, जकर समाज में खेने छियै ओकरा खिबैये टा पड़त। भोज भात करैये टा पड़त, ई नहि सोचब कि नहि करबै। हम जाइ छी जे है से हम 10टा लोक सब बात विचार करै छी। मैं देख लेली ना, सुनली ना की कहलखुन मंजन चचा। भोज भात कहै छै, अब कतऽ छै कलमी अपना सब भोज भात कतऽ से कलमी? ओते तऽ पाइयो कौड़ी नहि है जे पूरा गाँव के भोज खिया सकी। की करबी अब? अब तऽ समाज के लोग सब सब दबदबाव दऽ रहल छै से भोज करिए पड़तौ। आइ काल्हि के समय में के छुतका मानै है? आय आ जाइ छै छुतका माने ला। होली के दिन में लोग मीट रे मछली रे सब खाइत होत, आ हम एनते रहू चोरा के अंडा के करी बना के अंडा भात खा लेबै, कोई थोड़ी ना जानतै। आ हमरा अंगना में की अयबे करे है जे देखतै। जल्दी जल्दी उसैन लै छियै अंडा के, आ मसाला उसला पिसले है, भात बनैले छियै, आ भरि पेट अंडा करी खैबै। दुनिया जाय चूल्ही के भाड़ में, हमरा कोन लेना देना है केकरो से। अपन पेट भरता आ भाड़ में जाए जनता, हमरा कोन मतलब है केकरो से। हे भगवान, केहन विपत्ति देल है भरला पाबनि में। आय कहत एहि भरल जवानी में आई चौरापट्टी वाली विधवा भऽ गेलै, के ओकरा बाल बच्चा के देखते, के देखते? हे भगवान, तोरो लीला जे छौ केहन केहन रचै छौ। ये भौजी बड़ कहनी ओकरा दौड़ भरोस देबी ना। अरे बोल भरोस हम नहीं देबै, गाँव के आदमी नहीं देते तऽ के देतै? किछु भेलै कि नहि भेलै? ओ अखन कनी आरो उसनै दाय गे दाय, ये दूर जाओ, दूर जाओ, अहाँ तनिको शरम करू। आय आइयो कहू तऽ सौंसे गाँव के लोग शोक मना रहल यऽ कि चौरापट्टी वाली के दूल्हा मरि गेलखिन हन आ छुटका भऽ गेलै हन, आ यहाँ जे छै छुटका में अंडा बना के खाइ छियै। कनिको शरम नहीं होया? My गए दियादनी के तो शर्मी छी अहाँ। कनित कनित ओकरा पूरा दुनिया सुझाइए, एकरा अंडा भात केना बना के खाइ छै, लाज नहि लगे। एहने एहने आदमी जे छै ने कहै छै अपना से मतलब राखै छै। आँय कहू तऽ भरि गाँव के लोग शोक मनान छै, खुशी से अंडा बगंडा बना के एकरा कोनो मतलबे ना खा के फूल गेल छै से नहि देखै छियै। त खाउ नहि त की करू? आँय से मरलै ह ओकर आ शोक हम मनाउ, हमरा कोन जरूरी शोक मनावे के? चुप रहू, से मरलै ओकर त की भऽ गेलै? आँय आ कम से कम बोलो भरोस त देतै, कम से कम गाँव घर के छियै त कम से कम एतबो त जाइ छै। आँय कि छुटका छै आ ताहिमे जे छै अहाँ अंडा बना के खाइ छियै। अरे बोल भरोस ओकरा दै है जे अच्छा से बाजै है। आँय से मरलै त एको बार त पूछे ला अयबे नहि कैलक, आ हम जाइ छी बोल भरोस देबे ला। कथी अहाँ नहीं है? कथी अहाँके पूछत? आँय ओकर से बूढ़ वृद्धा छलै, बीमार छलै जे अहाँके पूछे ला आयल कि चलू डॉक्टर लग हमरा साइकिल लऽ कऽ? आँय अरे ओकर अकाल मृत्यु भेलै हन, अकाल एक्सीडेंट में जे छै हुनकर पति के मौत भऽ गेलै। तऽ हम कथी ला, हमरा नहि जरूरी है चूल्ही के भाड़ में जाय कोई, हम खाब नहीं। होली सन के दिन में हम ओनाही रहब। आँय केकरा घर में नहीं मीट मछली बनल होतै? हम नहीं होली के दिन में बना के खाएब। दुनिया में अपना अपना स्वार्थी आदमी छै, दुनिया कुछो करे ओकरा से मतलब नहीं छै, बस अपने आप से मतलब छै। दुनिया के माया लगले तऽ दौड़ के गेलै देख लगे। अहाँ केहन छियै? कसाई छै कसाई, एकरा में जे छै ने इंसानियत नहीं छै। अगर इंसानियत रहते ना तऽ एकरा जे छै कम से कम कुछ शोक करते, कुछ चिंता करते कि बेचारी के घर उजड़ गेलै, आ से नहीं। देखियौ आरो नीक समझाबै छै तऽ मजे ठट से जे छै कहै छै कि खायब नहि, खाउ ना, अहाँके के मना करत? चलू ओकरा सबके चक्कर में की रहै छै। अंगने अंगने छिछियनी के पारा लागल जाय है, घरे घरे निहारे ला के की बना के खैलकै है। खायब नहि, खायब नहि तऽ कहाँ से जियब? दोसरा के चक्कर में अपन देह साध लू हम। आँय अंडा भात खायब नहि हम तऽ। कहलहुँ बहिन, हम तऽ बुझै छी कि यहाँ पर मुसीबत के पहाड़ टूटि गेल, लेकिन की करबै जे होनी के टालि सकै छै? होनी तऽ हो के रहै छै, जकरा भागमे जे लिखल छै ओ कोइ मेट नहि सकै छै। आ एना जे छै अहाँ अन्न पानि त्यागि देबै ताहिसँ जे छै किछो हैत किछो नहि हैत। ई तऽ समयके चक्रव्यूह छै जे कहियो इंसानके जिन्दगीमे सुख तऽ कहियो दुख आबैत जाइत रहै छै, आ ताहिके कारण जे छै अहाँ अन्न पानि त्यागि देबै तऽ ओहिसँ जे छै किछु नहि हैत। किछु पेटमे भी रहबाक चाही। जिंदा रहे के लिए ई लिए अहाँ लए जे छै हम भोजन लऽ के एलहुँ। खा लिअ किछु दुनू गोरे और बउओ के खिया दियौ। दाइ जाउ कनि एक लोटा पानि आनि दियौ कल पर से। कनिया लिअ। अरे कते दिन एना शोक पीड़ा में अहाँ जे छै अपन समय काटैत रहबै? आँय कते दिन? कम से कम ओहि बच्चा के बारे में तऽ सोचियौ। आँय बौआ तऽ एहि दुनिया से चलिए गेलखिन, लेकिन अहाँ जे एना हिम्मत हारबै तऽ एहि बच्चा के की हेतै? की हेतै कनिया? और किछु खा लिअ, हमर बात मानू, खा लिअ कनिया, खा लिअ। अरे केहन बात करे छथिन बहन, हमरा से तो अभी एक निवाला नहीं अन्न के अंदर जाए। घर वाला के 4 दिन मरला नहीं भेला, कोना के हमरा से घोटात नहीं खाइल होता। हमरा एक तरफ जे घर वाला हमरा सबके छोड़ के चल गेलखिन ओहि के चिंता सता रहल यऽ, दोसर तरफ अपन बेटा के भविष्य के बारे में सोच रहल छी कि केना होते नहीं होते, की करबे हम। और तेसर तरफ समाज के लोग जे भोज भात ला कहै छथिन, कहाँ से करबे हम भोज भात? भोज भात ला? हाँ, मंजन बाबू आयल छलखिन हे भगवान, और कहै छलखिन जे गाँव के रीति रिवाज से तो करे पड़तो। बुझियो अहाँ के मंजन बाबू भोज करे ला कहैया हैं? अरे हुनका सोचबाक चाही कि एकर घर उजड़ गेलै, अहाँ बच्चा के भविष्य के बारे में सोचबै कि अहाँ गौआ के भोज करबै? आँय अरे हुनका सबके की छै, 10 गो बुढ़ा एक जगह बैठ जाइ छथिन और राजनीति चलाबै छथिन। कहै छै कि ककरो बसा दी, ककरो उजारे ना, लेकिन हुनका सबके से ना भोज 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 के पर तुलल छथिन कि हम भोज करे पड़त। लेकिन अहाँ चिंता नहीं करू कनिया, अगर वो भोज करे ला अहाँ सबके कहैया ना तो एकरो भी सवाल के जवाब हम सब देबै, हम सब अहाँ के साथ छी। यस कहली की अंडा बनेले छियै, अंडा खा लिअ ना। केहन बात करै छी नेताइन जी, आँय अहाँ अंडा बनेलियै हन आ हमरा एहिठिना मौस फेका गेलै। बुझियौ आइयो अंडा बनेबै नहि तऽ होली के दिन छियै तऽ अंडा नहि बनेबै? अच्छा कोई बात नहीं, अंडा बनेने छियै अंडो खेबै। कहली कि गेल छलियै चौरापट्टी वाली हियाँ? अरे गेल छलियै, सबटा बात कहलियै तऽ गुम्मे भऽ गेलै। गुम भऽ गेलै? बजबे नहि केलै, हाँ हूँ कुछ नहि। हम कहलियै लिस्ट बना कऽ जे है से हम ओकरा भेज दै छियै। बुझियौ एना करू ना, दुनू आदमी चलू आ देखै छियै केना की विचारलकै हन कि नहि विचारलकै हन। यौ हमर कहै के मतलब है, कहियौ ना कि उ जमीन जे है से हमरे दिलवा दिया ना। बुझियौ रे, अगर नहीं हेतै जोगार भेल ने पैसा कौड़ी के तऽ जमीन अहीं के दिया देब। एक मरते हम अपन सैं के फोन करबै तऽ पैसा झटाक सना बेच देते। हमर घर वाला विदेश रहे, अहाँ के तऽ मालूमे है। हाँ चलू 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 दुनू गोरा देखे। अरे उ भोज नहीं करते ओकरा ओते मजाल छै की? हैं भोज के ना नहीं देते, सबके भोज उ खाय है आ अपना सबके भोज नहीं देते। नेताइन जी अहाँ टेंशन नहीं करू रे, एहि समाज में ककरो जे है से छोड़लिए हन, सबके जे है से हम कंठ दाबि के भोज लेलिए हन। चुना लालबा रे, चुना लालबा बुझल रे, अखन तली तू ओतै बैठल छी हैं? ला ला कुर्सी ला जल्दी ला। रे कोनो बात विचार केलही कि नहीं तू अपना परिवार में? कथी बात विचार कलिए मंजन काका? काकी अहों एलहुँ, आउ तऽ बैठू ना। दुर्जो हमरा की काकी कहबे, तू एको बेर तऽ अयबो नहि करै छै अंगना घर में झांकी मारेला। हमरा तऽ कानते कानते आँखि से लोर नहि सुखैया। केहन झुना ललवा रहै छलै तऽ काकी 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 करैत रहै छलक आ 10 बेर भरि दिन में अंगना घर में जाइ छलक। चुपू ना, कते कानै तू तऽ हमरा से भेटो करेला नहि आबै छै, ने तू जाइ छै ने तोहर my जाइयो। काकी हम तऽ जेबे कऽ छलहुँ, देखबे कऽ छी अखन हमरा घर में मुसीबत के पहाड़ टूटल छै। अखन हम कतऽ जइए, कहाँ जइए, केकरा अंगना जइए? रे बौआ रे चुना लालवा, तोहर my कतऽ छौ ओकरा बोला, विचार लेही कि नहीं तू अपना परिवार में भोज भात के की केना करबी हैं? रे जल्दी बता। आई ना देखी ना मंजन काका एलखुन आ काकी एलै। देखी बौआ लिस्ट बना के हम एलियो हन बुझली। ओना तऽ जे है से 7 लाख 8 लाख रुपया पड़ै छै समाज के खिबै में, लेकिन तोरा जे है से 5 लाख तक में निपटा देबो, कियाकि तू अपने छी ने रौ। 5 लाख रुपया? हाँ। देखक मंजन काका बात एहन छै। केहन बात करै छथिन? अरे हमरा हाथ पर अभी 5000 रुपया नहीं और 5 लाख के बात करै छथिन। हते पैसा खर्चा का कोना का हम भोज करबै? है कन्ना के नहीं करबै, कन्ना के नहीं, पूरा समाज के खाइ छियै। जे समाज के नियम छै ओकर अहाँ हटा देबै, बंद कऽ देबै। मंजन बाबू अस्थिर दिमाग से इतने टेंशन में नहीं रहे कि छै, एकरा सबके पता लग जेतै कि ई सब दारू पी के आयल है। अच्छा कोई बात नहीं, कोई बात दिमाग से काम करे। आ चुनालाल बउआ देखी देखक बात एहन छै मंजन काका, तू जब कहै छ जब 5 लाख रुपया लगते भोज में तो हमरा सबके तो 5 गो रुपया नहीं है। अखन केना केना को देखी क्रिया कलम बाबू के कलम नहीं कलम ओहि के बारे में चिंता में डूबल छी। रे चुना भोज कतऽ छै हम पूरा गांव के खिए तू यहाँ का सुन ना, ओते के टेंशन लेवे के जरूरी नहीं है। ई जगह जमीन कोन दिन काम आइते, ई जगह जमीन बेच दही आ तू सब अपना घरारी बेच दही, चल जाइए आ कमाइए खटाइए ओनिए रहिए। ये घरारी बेच दिए? हाँ कनिया घरारी बेच दियो, 5 लाख रुपया तुरंते भऽ जेतै। अही लेबै ने नेताजी जी? हां हमरे जमीन दिला दिए ना, आइल फल भऽ जेतै। हिनका सबके बजत किनको शर्म आबै छै कि नहीं आबै छै? है कथी के शर्म, कथी के शर्म? हैं समाज में अहाँ खेने छियै तऽ हम सब नहीं अहाँ सबके कहू? हैं अखन हमर घर वाला मरल अपने जिंदगी तरस रहस भेला और ऊपर से घर से भगावे के बात करै छथिन। ककरा भगेलियै? अहाँ हमर बथानी छै, हमरा बथानी पर ताबे रहि जायब। अच्छा कय दिन इनका बथानी पर? अरे 2 दिन रहबै, 4 दिन रहबै, ओकर बाद अपन दिन में भगाई देथिन। भगा नहीं देबै, ओकर बाद अहाँ अपन नहिरा चलि जायब, नहीं तऽ दिल्ली मुंबई चलि जायब। कनिया देखियौ हमहूँ सब अहाँ के अपने लोग छी, अपना के नाते कहि रहल छी कि भोज भात नहीं करबै तऽ केना की होतै? अहाँ सब सबके भोज खेलिए, अब जब अपन बारी एलक तऽ अहाँ सब नाकी पलाकी करै छियै। कहाँ से हम कहै छियै अपन आदमी छै, 5 लाख में निपटा देबै, 5 लाख में निपटा देबै। आ ई सब जे छै एकदम नपकी पक्का की देखाबै छै। हां कंठ दाब के लेथिन ना भोज, हिनका सबके त भोज चाबे करे भलक लाइन से मर जाय कुछ भी होत है। यहाँ के हम कहै छी मरै ला, मरै ला कहै छी हैं कि समाज में खेना छियै त समाज के खुआबै ला कहै छी। जे नियम छै ओ नियम के कहै छी लागू करै ला। हो तब ई जे छथिन कहै छथिन जमीनो जायदाद जे छै हिनकर बेचवा देथिन, अब आई पर तुल गेलखिन ई सब। सबसे पहले ई मौगी के लपटू, ई मौगी चुदुर बुदुर बहुत करत रहे, एने के बात ओने ओने के बात ओने करत रहे सब कुछ। आई आई बीच में न टाइम सब के अथी जनाना सब के बजे के कोनो अथी नहीं छै, जनाना सब नहीं बज सकैया। जत मर्द बात करे ओत जनाना नहीं बज सकैया। ओ यानी कि हम जनाना नहीं बाज सकै छी त ई के छै, ई के छै? अरे वो भरुआ वाला बात नहीं करुआ। हाय मुंह बंद रख। हमरा की कहै छी? एहि दुआरे त हम अब हिनका घर पर आना जाना बंद क देलियै। हमरा देख के त मौगी सब के छछार फटै है, देह में लहर मारै है। बहन जी हां शांत रहू, शांत रहू। हमरा देख के सब जरै है। अरे जकरा खुद मन में खोट रहतै त ओकरा अपने जे छै गलत नजर आबै छै, तो दूसरा के सोचत आ के गलती। अहाँ त अपने गलत छी। हाय अहाँ मुंह बंद राखो, ओकर समाज में वैल्यू छै, ओकर वैल्यू छै। कथि वैल्यू छै? हैं कथि वैल्यू छै? अरे 10 गो लोग ओकरा जे है से वैल्यू बनेने छै, इज्जत दै है हमरा, प्रतिनिधि ओकरा चुनने छै। अच्छा प्रतिनिधि चुनने छै, प्रतिनिधि आइ चलते बनेलकै कि यहाँ जे छै दारू शराब पिय आ जे मन में है से जाके जे छै जकरा कहबै आ वो अगर नहीं करत तो ओकर जमीन घरारी बेचवा दिया, अतबो नहीं हुए तो ओकरा घर से भगा दिया। की करियै, की करियै? हैं भोज नहीं कहिए करे ला। बस करू, बस करू अहाँ सब। अरे एतबे अगर समाज में करे के या एकर घर बसा दियो, एकर बच्चा के परवरिश के बारे में सोचियो। अच्छा वो हमर जन्मल छै, ओकरा बारे में हम सोचिए? आय पूरा समाज में जब भोज खेलकै या पलथी मारि मारि के तखन नहीं सोचलकै। हां त तखन ओकर एहन स्थिति नहीं छलै जेहन कि अखन छै। अहाँ नेताजी ने बनू, बस करू अहाँ। नेताजी जी चलू चलू, पूरा घर खाली खाली करू, खाली करू। अखन हेतै। खबरदार जे घर खाली अहाँ सब करबेली ई के एले हैं? अरे हमहूँ अहाँ नाते एक इंसान छी और अपन इंसानियत के नाते हम अपन फर्ज निभावे ला आयल हन। की बात? लिया 5 लाख रुपया आ धूमधाम से जाओ भोज भात करू, और भी पैसा कौड़ी कम पड़त ना तो हमरा कहब, हम पूर्ति करब। ई के है के? अरे छोड़ू ना, कोई रहे। लेकिन अहाँ के छथिन? अहाँ के कोई रिश्तेदारी है? अरे ना एम्हर आउ नेतन जी। कथी? चलू 5 लाख रुपया भ गेलै, चलू बाजार अखने चलै छी आ पिकअप से जे है सामान भोज भात के जते छै लऽ कऽ अबै छी। ठीक है। आ पूरा समाज के खिया दै छी। चलू चलू। अरे के छथिन के छी अपने और अहाँ हमरा सब के आबि के मदद किया केलौ? अहाँ लिअ बैसू। और के छी अपन परिचय दियौ। जे भी किछु भेलै सबटा ओहिके पीछे हमर हाथ छै। अहाँ के हाथ? हाँ। मतलब अहाँ के कुछ बात नहीं बुझलो। हमरे बूते होली के दिन अहाँ के घर वाला एक्सीडेंट से मारल गया। हे भगवान, ये अहाँ की बजै छियै? हाँ। हाँ नहीं किया छी। तेते ने दारू शराब पी लेने छलो, बेमत भ गेल छलो, हमरा बस के बात नहीं, गाड़ी कंट्रोल भए अचानक अहाँ के घर वाला आयल और हमरा बूते ठोकर ले गेल, ठोकर ले गेल, धक्का मार के हमरा बाबू के दुनिया से विदा कर देलु ना। देखो बाबा, हम ओहि बाप के लिए सर माफी मांगे छी, माफी मांगे छी, माफ कर दिया हमरा। अरे कथी अहाँ के माफ कर दे? अहाँ तो तेहन काम के लिए जाके भगवानो ने माफ करत त फिर त इंसान छी हम सब। अरे अहाँ के कनिको नहीं बुझायल कि जे आदमी के ठोकलियै ओकर घर भी घर उजड़ गेलै, हाय छोट बच्चा के भविष्य खराब भ गेलै, हाय ओकर पत्नी विधवा भ गेलै। हैं आई माफी मांगला छै कि हमर बाबूजी पेल से वापस चले ते चले ते यहाँ कहियो ना। आइ कल के लोग के की छै दारू जला पी लेलक आ ताहि जगह गाली हाँकलक। लेकिन अब दुनिया आगे वाला कोई बोले कल कोनो पलवा नहीं। देखबो अब कान हम पकड़ लो, आज के बाद दारू शराब के हम हाथों नहीं लगेबे, हाथों नहीं लगेबे आ सबके बतेबो करबे दारू शराब पी के गाड़ी घोड़ा नहीं चलाबो कि ताकि ककरो घर परिवार के लोग के जिंदगी के नहीं अति हो, नहीं अति। बहिन हमरा माफ कर दिया, ई पाप के बोझ लगे कब तक हम बोए, कब तक बोए, माफ कर दिया बहिन, हमरा माफ कर दिया। कहिया अब तो बहुत अच्छी। अरे हम पागल भ गेल छलहुँ कि पाप के बोझ कब तक हम लऽ के घूमू, कब तक लऽ के घूमू। जब हम सुनलू एहन तरह के बात है तब हार दार के अपन घर घरारी गाड़ी घोड़ा सब बेच के हम अहाँ के पास लोन माफी मांगे ला, हम अहाँ के पास लोन माफी मांग। भाई हमरा माफ कर दी। अरे आगे से अगर कोनो तरह के गलती हो तो सजा भुगते ला हम तैयार छी, सजा भुगते ला तैयार छी। माफ कर दिया बहिन, माफ कर दिया हमरा। अहाँके गोर छुबै छी, गोर छुबै छी। देख लेलियै चचकल बोल बाबू अपने सब देख लेलियै आई होली के दिन में की घटना घटि गेलै हमरा घर में। आइ कल के लोग जब दारू शराब पी के एना नहीं गाली हाँकत, एना नहीं हाँकत की नहीं सोचत कि आगे वाला के की हेतै नहीं हेतै, एको बेर नहीं सोचत। आ उएह के कारण आइ हमर बाबूजी दुनिया से चलि गेलै। देख लेलियै ना। आ दोसर बात ई छै जखन ते अहाँ लाचार रहबै गरीब रहबै तऽ समाजवला एने नहि छोड़त। समाजवला कहत कि कंठ दाबि के जे भोज देबे करी, 4 चाँदी 3 चाँदी 2 चाँदी कहत भोज दै के, चाहे ओहिमे अहाँ सक्षम लैयौ आ नहि लैयौ। तऽ जेहन गलती हमरा समाजमे कऽ लै जाय ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।